सब गोटा कनि हमरा अंगना चलू आ हमरा पुतहु के या हमरा बेटा के चारि लोहिया फूक दियौ अहाँ सब। आँय, अहें सब कहियौ तऽ। आँय, भौजाइ जी बौआ। अहाँ तऽ अथिये छियै, जनाने छियै। जनानिये आँय, छियै, आँय। आइ कहियौ तऽ अखन तक एते बूढ़ भऽ गेलहुँ, अखन तक अहाँके घोघ नीचा जाइया? तब? एकदम घोघ रहैया माथा तक। अहाँ कनिया देखियौ तऽ अब अहाँ केहन छियै? आ हमर पुतहु केहन भऽ गेलै रौ भाइ, उ बच्चा वाला हाफ पेंट आ हाफ टी शर्ट पहिर के आउ चश्मा लगा हमरा के। बुझा है कक्का ओकरा घर में सब हाफे पैंट पहिर दे तें दुआरे लक्षण होला। से अरे बौआ कहियो तऽ मिथिला के नारी है के गांव घर में रहै है तऽ साड़ी पहन के न रहतै, क्यों हाफ पैंट आ गंजी पहनतै? आइ हे उएह कनिया, ना। बुढ़ाइयो गेली तऽ अखनी तक ससुर भैंसुर के देखै छी तऽ एना कऽ भोग टान लै छी। आहा, एकरा आइ कहल काल्हि के जाइ छै। मौगी सब ज्ञान भऽ गेलै। आइ काल्हि के मौगी सब ससुर भैंसुर के कोनो लाजे लाज नहि करै। अरे समये उल्टा भऽ गेलै हन। हम तऽ कनिया सिखबैत सिखबैत थाकि गेलहुँ, हमरा बात के के मोजर ओकर दैया? से नहि कुछो कहै है। सहिए आनि के दे है उएह हे सरबा हमर कनिया, बेटा आनि तोरा के दे। पति वाली कनिया, हमर जब पुतौआ कहलक जे अंगना में नाइटी पहन के रहबै, हमर बेटा ततेक मार मारलक ओकरा, बुझ ततेक मार मारलक। नाइटी तक नहीं पहन देलकै, हिनकर पुतौह हाफ पैंट पहन के घूमै छै। भर्ती कऽ देलकै। देखबै तब ने अहाँ सब, चलो। अहाँ सब देखबै तखन ते देखबै, दाँते उंगली काटबै अहाँ चलत सब। ने जाइ छी देखबै आ चारि रे थूक देबै। चलत ने पहिले वीडियो बनाइब हम अपन मोबाइल में, वीडियो बनाइब हम अपन मोबाइल में, नचय बला मुआ के सारी स्टाइल में। हाँ, नाच ले खेसारी स्टाइल में नाच ले। अरे अक्षरा सिंह बन जो ना, नहीं होयो तो हे मोहनलाल ईसा बन जो, एतबा टा पेड़ है कछिया, एतबा टा हाँ पेड़ है। बने बन हीरोइन। हाँ हाँ, बन जा। बाप के यादुआ। बाबू तोहर पुतहु हो। कतबे टा कपड़ा पहिनने है गाय के। ए बनु भाई, यार कहाँ कहाँ? अब भौजी नीक लगे है ना? नीक लगे है ना? अहाँ के नीक लगे है, गांव घर में केकरो नीक नहीं लगै एहन कपड़ा या? आँय, कनिया बहुरिया की चाल छी छा है? आँय? छाना के चार लोहिया थूक दिए। चुप रहू। नारी पर साड़िये शोभा दै है ना कि ई हाफ पैंट? बुझलौ ने? मानी पसिन अरे मांग में सिंदूरो ना बुझाइ है ये। या है ना हल्का छिकैने। उ सिंदूर हाथ टीका लगान छै भगवान के नाम के। भौजाइ ए ओ ना फैसा ने अरे फैसा सिंदूर लोक एना ना के अंदर तिकले नि छछारी अहाँ जी सिंदूर एना के खेल जाय सिया के नाम के। अरे छोड़ू ना एकरा सबके धोल वाला नहीं पेन्हते है ना, ताहि दुआरे जरे है। कनका लगती तैयो बेसी लगती सिंदूर तैयो। चुप रहू अहाँ। कनका लगते तैयो, बहुते लगते तैयो तो शादी में अहाँ कतबे दिए देने? हां, चतबे लगबै छियै। ओते देने ओते तिकले त देने है मगर दुजा चुप कर दी। लाज नहीं अहाँ के? की कहू, से मन बढ़ा के रख अहाँके देने। ससुर यौ बौआ, अहाँ के केना नीक लगे है? हमरा नीक लगे है। आब जाइ छी हम सब ज्वाइन करबै फिल्म में, हीरो हीरो बनबै हम, हीरोइन बनबै। आ दुनू आदमी नाचबै खेसारी स्टाइल में। हीरो बने हँ हीरो, मुंह तऽ लगे भोकना बिलार सन के, एकर चुड़ैल सब के तऽ लगे भागो आ हीरोइन बनैयल हन कहना मुंह पर। चूना लाल के नाम चलै है जे पंचायत में बैठल। आ से तऽ बदनाम तक तऽ बेटा पुतोहु बदनाम। चुना लाल के पुतौ हीरोनी आ हीरो बन ए, गेला। हीरोइन बन गेला। देखै नहि छियै कनिया, कहै नहि छै लाजू मारे लाज ले आ पेटू मारे पेट ले। सही बात कहै छथिन। नहीं नहीं, तू एकरा सबके बजा के बड़का तीर मारि देलक की? हम छोड़ देबै ये नहीं छोड़े के अपनो के बैठ। यौ बौआ यौ। देखलियै? ये मनुष्य देख रे छोरा, आइ जा गाँव में ना रवि ना तो गाँव से बाहर भगा देबो तोरा। कनिया देख ले, हमरो कनिया। ककर मजाल है हमरा गाँव से बाहर निकल? ककर का मेल खाइ छै? हमर बाबूजी हमरा से जा बाबू अते आदमी के बीच में तू हमरा मारै छै, इज्जत के खराब कर तू। कथी इज्जत के खराब कर छै? आइयो एगो बात अहाँ कहू, अगर एहन कपड़ा में कन्या के बाहर लऽ के जेबै आ 10 गो छौड़ा देख 10 रंग के कमेंट करत, कथी बड़ नीक लागत अहाँके सुनऽ में? लागे। बड़ नीक लागत? मियां बीबी राजी त क्या करे काजी? बाबूजी बाहर में जाइ छी कमाइ ला, एक दिन गेल रहियै तऽ ओतऽ जे है से छोरी सबके देखै छलियै तऽ चारि चारि ओरी के कछा सब पहिन के। अरे बाहर बाहर है कर ऐ, अपना एते मिथिला है। हटू। मिथिला में ना रे रहै छै कोइ। तऽ मिथिला नेपालो है ने? धार। तऽ नेपाल में केना छोरी सब अतबे अतबे पहिनने रहै हमरा है? त केना कैसा रे बहुत पेरेला पेरेला कहीं कनिया, कनिया अहाँ सब पेरा दिबा, पेरा दियौ कनिया। ये नहीं पेरे तोरी बहिनी। भागो। बात तो मौगी गे। स्टाइल है। बाबू आ सबसे खराब तऽ तू छे रे भाई, तू छे। घर चुप कर। ये कन्या साड़ी में बड़ नीक लगे हमरा आ साड़ी में हमरा करे अभी तक पिना देले निकाल के हम फेंक देबे त चुप ए बलेसिया पहन के बहु ने धोती नीक रह तो बलेसिया नहीं पीनती त बलेसिया तो लोग तोर नहीं पीने अब ना आई चुप रहो लाज नहीं है देखियो आप देखियो कनी पकड़ू एनते के घोक त एने के घोक तन के ससुर के सामने में रहो बाबूजी देखू ना निक भेला ना आहा आप देखियो ये कते हमर घर सुंदर वाली है। लागे है कना हां कते यो सुंदर लागे है साड़ी में बड़ा निमन लगे भौजी निक लगे है ना बड़ा निमन लागे है अयो, बड़ा तो मैं तो हम जते सुंदर महिला साड़ी में लगे है ओते सुंदर कोनो कपड़ा में नहीं लगे है देखियो हम अपना घर वाले के एहन साड़ी में कहियो नहीं देखने रहिए कते चल के कन्या देखा दिया सुनू। चल के देखाओ देखाओ सही में ई बड़ निक लागे इएह पेन्हल करू की चल हाँ चल चल हाँ चलू चलू हाँ हाँ निक देखा चलू हाँ हाँ अब कल घूम जाओ ओतऽ से हाँ आगे चलू आगे चलू देखिए कते सुंदर लागे छै देखिए तो हाँ, अरे हुर भाई सही ढंग से चला ना भाई मुड़ी झमारे चले बाबू कते सीख सुंदर लागे जेतै है। चलनाइ तऽ सीख जेतै साड़ी पहिननाइ सीख गेलै तऽ चलनाइयो सीख जेतै ए बौआ हैं? अहाँ के कनिया अहाँ केना रखबै नहि रखबै से अहीं के पता यऽ आइयो ओना कऽ जे रखबै हाफ पेंट पहिरा कऽ टी शर्ट पहिरा कऽ तऽ गाँव घरमे लोक दुसि कऽ मारि देत अहाँ देखलियै आइ तक अपना गाँव घरमे कोई एहन कपड़ा पहिने है से तऽ नहि देखलियै तऽ तब किए अहाँ जुग आ में वो करै एकरा छी की दुसतै कनिया दुसत हमरा से हाथ लजिया तऽ हमरा बाबू लागल हमरा नहि मालूम छल कि साड़ी में एते सुंदर हमर घर वाली लगते आब मालूम भऽ गेलै हे आइ दिन से अहाँ साड़िए पेन्हल करब कते निमन चल चलू दे लऽ के जो बात रहे घर में एगो सास माय रहे तब न सिखा काका हिनकर के पुतोह तऽ साड़ी पहिर लेलकनि आब हमसब चलियन आब सब दिन के डाँटथिन दबाड़थिन कनि साड़िए पहिरे हाँ कनिया हम तऽ डाँटबे दबाड़बे करै छियै कहै नहि है का 2 दिन ला दिल्ली की चलि गेलै साला के अपन कल्चरे के बिसरि गेलै रहन सहन एनाही सब होय चलत है। पाइ। चल ना चलो तऽ जाउ कनिया चलो। चलै छी हम अहाँ सब की देखै छियै सब्सक्राइबर बाबू की देखै छियै आँय देखलियै नहि कते बड़का ड्रामा भेलै हमरा घरमे आँय आइयो नारी पर half pant half T shirt नीक लगतै नीक लगतै यौ अहेँ सब कहियौ तऽ नारीके देह पर जते साड़ी खुले है ओते कोनो चीज नहि खुले बुझलियै कि नहि आ ओहो अपना मिथिलाञ्चलके कल्चर है कन साड़ी आँय आ मर्दके छै धोती कुर्ता पाग ई सब मर्दके शोभै छै आँय आ मौगी भऽ कऽ भाइ हाफके पेंट आ हाफ टी शर्ट पहिरै लए जेतै नीक लगतै एको रत्ती गाँव समाजके लोक तऽ दुइसे कऽ मारि देतै आँय यौ सरकार जे अपना मिथिलाञ्चलके कल्चर यऽ ओहिके लऽ कऽ चलू आँय ई नहि कि भाइ चाइनीजवला फैशन सब अपना मिथिलाञ्चलमे देखबै लगियौ आँय एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर पुतहु केलक।